चल जाए के से नहीं जान कहता बाबूजी छथिन ये देखै छ देखै छ ये ओतै छथिन ये कहलिन बाबूजी की करै छथिन ओ गहुम काटै छथिन गहूम काटै छियै कहले कनि कटा काम छलै कनि अंगना चलत न कोन काम या गहूम छोड़ि के जइयै बाबूजी कनि के कहला तकर बाद फेर आबि जैतियै हमरा अखन नहि या फुर्सत गहूम काटत बाबूजी अहाँके तऽ बाबूजी बुझै गोर लागै छी गोर लागै छी चलत की न भेल से बाजू ने कोन जोगर चलत न घरे कनि काम छै कोन काम है कनि बाजू ने बड्ड जल्दी जरूरी काम छै बड्ड जरूरी काम जरूरत काम ये कहबै तऽ धड़कन तेज भऽ जेतन हमरा अतै कहू तबे हम जाब नहि तऽ बाबूजी गोर लागै छै चलत न चलत न हे चलत न घर चलत न देखहक देखहक आबि कऽ तऽ गहूम काटि लियथिन अहाँ तऽ हमरा के छोड़ छाड़ के कहै छी चलै ले बस कनिके देर लगतै चल चलत न ठीक छै, चलू तऽ चलत इधर इधर एहन नहि हम बुझलहुँ हन एते तंग बाबू जा, कोन हमर जरूरत काम काम भऽ गेल से नहि कहि अहाँके बहुत जरूरी काम छै चलो तऽ पहिले घर में की भेलै से हिनका पता छै की बात यऽ से बाजू ने ए बाबूजी बाबूजी कहले के हाँ। कि कनी देर ना ई चूल्हा लग बैठ जात देखो, देखो। हे चाउर लगा देने छियै कनी भात जब भऽ जेतै ना तऽ भात पसा दियौ इहे दुआरे हमरा बजाओल ये गहूम काटै के छोड़वा के बजाओल ये तऽ बाबूजी कनी काम छै हमरा कोन काम यऽ बाजू ने ओ मोगी मेहर के होइ छै ना तऽ हाँ। दवाइ जे लबै छै ताहि दुआरे कहलियनि कनी काम छै हमरा हमरा कहू हम दबाइ आनि दै छी अरे हिनका नहि बुझै तऽ कोन खाद चाही बाजू डीएपी पोटाश यूरिया हाँ? कैल्शियम अरे भाई हिनका बुझल हेतै बस चूल्हा लग बैठल भात होतै भात पसा दियथुन बुझल हमरा चूल्हा लग बैसा देलकै अखने उड़ मारै छै उड़ि थोड़े मारै छियै हम तऽ जखन ई सब सुतले छलै तखने जाकऽ खीर आ कथी कहै पूरी बना लेलियै हम ताकि अपन भौजाइके जाकऽ दऽ आउ हमर भौजाइके पेटमे धिया पुता छै आ नहि देबै तऽ की कहतै हमर ननद कुछो नहि देला लगमे नहि हराके जब तक बाबूजी भात बना कऽ पसेतै पसेतै तब हम पहुँचा कऽ ई खीर पूरी चलि अयबै कह तऽ आइ देखतै तऽ बजबो करतै ताहि दुआरे धऽ कऽ नुका कऽ बान्हि लै छियै आ पहुँचा अबै छियै भैया भौजी हमर खेतै की कहतै हँ दाइ हमर बना कऽ लौल हँ खीर पूरी बड़ नीकसँ बनौने छी अपने देख नहि ले किएकि बुढ़बा लागले रहैया जाइ छियै कते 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 नुका कऽ बुढ़बा कहाँ गेलै भातो ने फोकची भऽ जाय हमरा तऽ बुझले ने आबैया केना उतारल जाइ छै नहि उतारल जाइ छै ओ तऽ बुढ़बा भात बना रहल है जाबे पोसैते पोसैते तबे हम घुरि कऽ चलि अबै जाइते बोझा पूरा खेत के गहूम काटलहुँ बोझा बान्हलहुँ आँय आ से देख पूरा देह हाथ चुलचुलाइ लगल कुछ कुछ चीज से आँय आ बाबू के कहलिए तू रह हमरा पीठ पर आँय पूरा खेत कटला के बाद दुनू कोलिया कटला के बाद हम कुतरिया करवाइए लैतहुँ आइ आँय आ से हमर बाबू कहाँ रहि गेलै नहि रहि गेलै से नहि कहि तो की रहब हमरा दऽ दल के मार पसाबैया कनिया आ बैगन टोकनी लागै छै गिर नहि जाइ छै ओने हमरा बुते हेतै बाप रे बाप। मरबै मौगी जकाँ ई टोकना में मार पसा रहल छै की करू तोरे बहू के तो मार पसा के राखै ले मरबै हमर बहू तोरा कहलका मार पसा के राखै ले हां किया हमर कनिया कतऽ गेलै कहलको की हाँ। मौगी सब के ऊ होइ छै तऽ गेलू दवाई आनै ले मौगी सबके ऊ होइ छै आ ओकर दबाइ लए गेलै हमर कनिया आँय आ हमरा कोनो पता हो नहि एको बेर हमरा कहबो नहि केलकै आखिर गेलै तऽ गेलै कतऽ आएगा आएगा लाडला आएगा आएगा लाडला आएगा मेरा लाडला हमरा अपने दर्द की न होइया अहाँ गाना गबै छी बुझो बुझो आइए अहाँ जनाना भऽ कऽ जे एहन बात कहै छै किया किया बात एहन कहै छै का आइ किया कि देखै नहि छियै हमर हालत कोन केहन तऽ अहाँके कष्ट होबे करतै नहि अहाँ तऽ जनाना भेलियै आँय आ हम भेलियै मर्दाना तऽ एना किया बजै छियै का कहलहुँ कि हँ अगर जे धिया पुता जे अहाँके होतै हँ तऽ छौड़ा जे रहतै तऽ ओकरा की नाम रखबै की नाम रखबै अहाँ सोचियौ ने की नाम रखबै से हमरा हिसाब से तऽ जे है का अगर छौड़ा होतै तऽ ओकरा जे सनगोय कुमार नाम धऽ देबै हाँ गोय हाँ ओ केहन केहन साँप के जे है सीधे कंठ पकड़ के तोड़ दे है का दूर जाओ हम्म। अखनी भेलै होएल अहाँ नामे चुनि लिअ नहि कहै छै बेटा भेलै होएल ना डोला डोरे बाँटि लिअ आ अगर छौरी होते तऽ की नाम रखले अहाँ पता है की आय ढोरिया कुमारी देख ठीक रहतै ना हाँ ये की कहू हमरा कुछ ने खाय के मन करे कथी पता ये कथी कथी खाय के मन मन करे खीर खाओ पूरी खाओ से और मन है खाय के बुझियौ बुझियौ तऽ हमरा बहिनके किया नहि फोन कऽ कऽ कहलियै फोफीके? फोफी दाई के राइते में कहलियै फोन कऽ कऽ कि दाई हमरा पूरी खीर खाय के मन करैया। बुझियौ और छौरीके तऽ लबे लऽ कऽ अबे के चाही ना। अरे भैया, हम लऽ कऽ चलि एलियै। हाँ, खीर आ पूरी लऽ कऽ चलि एलियै। ले ली, भौजी भौजी, ले। कहतै हम नहि लऽ कऽ एबै, ई भला भऽ सकैया? बुझा- आँय, जहिना भौजी कहलकै कि दाइ ये खीर पूरी खाके मन करे ह, तऽ हम कहली हाँ, धाय देबर जाके बना कऽ भौजी के दऽ एबै, किया कि अगर हमर भतीजा जे होता कहू नहि खेतै हमर भौजाई खीर पूरी तऽ मेरा नहि भऽ जाय। जखने तोरा फोन केलकौ तखने से टिसना लगेने खीर पूरी भौजी पर। उठू ना भैया, उठा बता, उठा चल ना। लेलियै दाई। हाँ। ओरिया के, ओरिया के उठो, ओरिया के उठो। गई मैं, गई मैं। बुझियौ एक कहली के ला, हम निकाल की के कहै छै दाइ, दूजीबा जान है बेचारी। ताहि दुआरे ना, तऽ ओहि जे जे कहै से सब बात मानै छियै हो भैया। हाँ, केना नहि मानबीही? आय, एकटा आँय, भौजाई लऽ दऽ ओकर कऽ एकटा दुलरुआ। भाय भौजाई है आ ओकरो बात नहि मानी तऽ क्या कर मानबै? आँय, इएह तऽ कहै छियौ दुलरुआ एकटा। हैया देखी ने भौजाई। भौजी, खीर गम गम करे है, देखी ने है। नारियल और देने छियै? हाँ, नारियल स्पेशल दूध में बनेने हमर बहिन। हाँ, खाली है अबे में देर भगल ते लगा दिक्कत नहीं। की कहै छी, लग में नहीं है सकी, चोरा छुपा के पड़े है, कोन कोन बहाना लगा के तब घर से निकले छी हम। हाँ, देखी राति में फोन के लिए दैया के दाई के आ अभी चलि एलै लऽ कऽ दै। देखियौ हमरा बहिन के हिवा देखियौ। चारि आटा के पूरिया। हाँ, चावल के पूरी छै। पूरियो बनेलकै हन आ खीरो बनेलकै हन, ओहो जे नारियल छोहरा सब दऽ कऽ। दऽ कऽ देखी। अखने दै छी अहाँके तऽ खाइ लए। खीर भौजी। गमा गम करैत होतै, गमा गम। दाई के मोन है भतीजा भतीजी हाथ ने तऽ लेर ने भटके। हाँ, तही दुआरे। से तऽ सहिए कहै छै का। तही दुआरे जे जे सहिए कहै छी कहै से से हम खिबै छी अहाँके। हाँ। लिअ भौजी, अखन टेस्ट कऽ कऽ बताउ तऽ केहन छै। दीही, दीही निकालि कऽ दीही। लिअ तऽ, खाउ तऽ। खाओ खाओ। खाउ आ कहू कि केहन बनल छै। खाओ। धिया पुता जे हमरा होय गोर भूरा के होय, जेना जे खीर जेना उज्जर है तेनाहिते। जेना बुझाइ अगबे दूधे में बनेने छै दाई। हाँ, अपने भैंस के दूध नहीं होय है। हाँ। ये हम बने एगो एको ते पानी देबे नहीं कलिए कि दूधे में चार के सिझलिए। ये बड़ नीक लगे बाप हमर रे। बहिन के जे ससुरारि है धनी मनी घर के है। हाँ, ओतऽ अन्न पानि कोनो कमी नहि, अपने माल से तऽ महींस जनबे सब करै है। छै हो भैया, हमर बुढ़बा कते काजुल छै, हरदम देखबो ह तऽ काज करते रहै छै। से तऽ- हरदम से तऽ खेती देखते पथारी रहै छै। सबटा अपने से करै छथिन जे देखते जे रहै कह छै। दाइ, आँय, कहलियै ओहि सब बात तऽ ठीक हौ का। हाँ, कहलियै कि घर में यहाँ आटा नहीं हेतै। और तऽ की भेलै, तऽ गहूम के पिसा ल भऽ जेतै। ओह, आब जे भौजाई ठीक रहितौ तब ने गहूम के फटक बना कऽ दीतै। बैसले ने भैया, देना के ठौनिया बैसै छियै ने। हाँ। से जेना बुझा लात मारैत रहे, दर्द करऽ लगै। लात मारैत होतै ना। हाँ। अरे मेरा बच्चा। हाँ भैया, आँय। छौरी जे होतै ना तऽ पता हो अपना नाम पर नाम रखबै? तू अपना नाम पर- कचरी। हम छी फोफी तऽ रखबै कचरी झिल्ली। पतहिया कहीं के फोफिया तऽ कचरी नाम रखते। हमरा बेटी के हम नाम चुन लेलियै हन, हम अपने से राख। अच्छा ठीक छै, कोई बात नहीं। हाँ, कहलियौ कि की? 2 किलो आटा जे है दऽ जाही, बुझलही? 2 हाँ। किलो आटा? रोटी ला बेचारी के हिकना लगले रह जाय है का। हाँ, भैया, रोटी खा। एक तऽ कते मुश्किल से घर से निकले छी, अगर बुढ़बा और देख ले तऽ हमरा 12 डर है बहाना लगबे पड़े है। आगे कोनो दूर हो तोर ससुराल? आय, लगे में ससुरा, लगे में नहिरा। आय, ओ बात बुझल जेबा यै। एबा, जेबा एबा। ओ बात तऽ बुझल यै। दही हटा तऽ कनी धुआं लगे ज्यादा। बुझ बुझ। साइड कऽ दी, साइड कऽ दी। हाय हो, सोयरी घर छै जे तू ओते धुआं कऽ देलक ह। माछी उछी नहीं लगै एकरा। सोयरी घर में- दाँव चलि अबै उड़ि कऽ ना। सोयरी घर में तऽ धुआं धक्का करै छै ना। बहू के काटि लै है। लेकिन भैया हो, आँय। कहै छै कि अभी आटा लऽ कऽ नहि आबऽ सकबो, कियाकि अखन तऽ तुरंत एलियै बाप आ रे। फेर जे तुरंत एबै तऽ हमर बुढ़बा कथी कहै छै, हमर घरला कथी कहतै, कहाँ गेलै मौगी? गे हमर ताहि दुआरे सुन हे, अयबो करबो ना तऽ 2 घंटा के बाद अयबो। अच्छा ठीक है, तू जाय 2 घंटा बाद अइहा, लेकिन आटा लऽ कऽ अबिहा, बच्चा लेरा भऽ जेतै ना हमरा कनिया के। अच्छा होते, हम आटा लऽ कऽ अयबो। ठीक छै तऽ भैया हो, जाइ छियै। किया कियाकि कोनो आन बिरान छौ, भौजाइ भेलौ हम, हाँ, भाय हम भेलियै। बुझै छियै, तब तऽ कनिको टाका 80 टाका सामान रहै तऽ नैहर के पहुँचा दै छियै। हाँ, जे आइ किछु भैया, बनाउ से ए, की लेबै। सासुर से नैहर कोनो सामान पहुँचनाइ टपौनाइ बड कठिन काम ये भौजी। आ बड सेहो कठिन ई। काम। ओ हमरा से पूछ न, लग में है के सासुर तैसे की बड कठिन काम। आ जाइ छियै। हम बुझै छियै दाइ गे। चूल्हा पर छलै भात चढ़ल, बुढ़बा के धऽ देलियै पसबै ला। देखते बुढ़बा कहते कहाँ एलै अखन तक, हम कहने जाइ छी दवाई लेबै ले। जा खोजैत होतौ। हाँ, तऽ ताहि दुआरे जाइ छियै भैया। जा भैया हो, भौजिए, ओ बाटी में तऽ बुढ़बा के खेक लए छलियै यऽ। की करियै? अच्छा बाद में भैया। अच्छा आटा लऽ के एबै ना? हाँ। दऽ देब। ठीक छै, चलै छियै भैया, चलै छियै हम। गेदाय गेदाय। देखियौ जब ये फोन केलिए दाई के आ खीर आ पूरी हमरा ला बना देलकै। जब जे हमरा हेतै तऽ एकरा सोना के कुछ बना देबै, बड्ड हमरा करैया। हाँ, हमहूँ विचारने छियै का। हाँ। एगो नथिया बना देबै, नथिया बना देबै। अली खा खा। की करू, खायके मोने नहि करे, कनी कालमे खा लेबै, रह दियौ ने। बुझियौ राति से हिकना लगेने छी, अखनी नहि खायब। कनी कालमे खा खाउ खाउ लेबै। खाउ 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 बुझियौ। बाबू, जखनते मौगी एतै तखनते सोझे चेरा लऽ कऽ पटपटाबै लगै। सीधे छोड़बै नहि, सीधे पटपटाबऽ लगबै। हाँ। अपना सब गेल छली, कोन बहाना से गेल छलै? दबाइ लए जाइ छी। उएह ने, आ कोन कोन दबाइ दोकान पर नहि गेलहुँ अपना सब? आँय, 4 बेर गेलहुँ आ 4 बेर एलहुँ, कतौ पता चललै मौगी के? कतौ ने पता चललै। भरि गाँव में छान मारलहुँ लेकिन कतौ पता चललै मौगी के? कतौ कहाँ चललै? कए गो से पुछबो केलही, कोइ बतेलकै? ताहि दुआरे कहै छिया, ई कोनो चलकबाजी से कतौ निकलल हा। सहिए कहै एकरा छी, सहिए। जखन ते एतै तखन ते चेरा लऽ के फाड़ि दै। हाँ। हाँ। गिदा गिदा लगे है मर्दवा के आ बुढ़वा के दुनू के मशीन गरम है। अगर अखन जे हम जेबै तऽ कहूँ पिट पिटा नहीं दे। की करू की करू, कोई न कोई बहाना करऽ पड़तै। हाँ, कोई न कोई बहाना करऽ पड़तै। मारब बाई, एना किया चलै छी गे? की भेलो तोरा डाँड़ पर गे? पिया डारे पर घैला भसैक गेलै ना। डाँड़ पर घैला भसैक गेलौ? हाँ, पिया डारे पर घैला भसैक गेलै ना। हाँ। अबै छलो दबाइ लऽ कऽ प्यार में सैक गेलै ना। अरे वाह। अबै छलो दबाइ लऽ कऽ प्यार में सैक गेलै ना। पैर मसक गेलै। हाँ, ओइ, नहि तऽ हमरा के पूछे छाक, सुनलक नहि तू अखन? हाँ, कान बहिर ह बात करैया कनिया, पैर मसक गेल? हाँ बाबूजी। चलू ने, गरम पानि से कऽ दै छी, अथी ससारि दै छी। अच्छा ठीक छै बाबूजी। चल, चल। अब गए मैं गए। ए देखल देख देख, हमरो बेटा पीस देतै हमरो। होबै नहि तऽ तोहर से हैया होबै, तू से के पकड़ ने भाई। की कहै छी? ससुर के चलल कथी नहि पकड़ै दर्द छी? के मारे देखेबे नहि करे कि के से है के ससुर है। कतऽ से तू भाई मस्का के चलि अयला? आउ जुमता के आउ। हाँ। आउ। ए चौकी पर पड़ू। पड़ू चौकी पर। गए। ओरिया के दर्द के ओरिया मारे के मरै पड़ू जाउ। छी। गरम पानि से ससारि दू बाबू। हाँ। एना करा, कनी- गरम पानि जल्दी से हम चढ़ा दो। नहीं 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 नहीं, गरम पानी के कोनो जरूरी नहीं छै। एक काम करू, हमरा खाना निकाल के दिया। ए, हाँ। खाना निकाल के दिया? बाबूजी, ये पानी दो। हाँ, हम पानि दिया इनके? हाँ। ओ वाह। अहाँ खाना निकाल के लाओ आ बाबूजी ई पानी लाबि के दो, किया कि अब हमरा तो उठल बैठल नहीं ना होता है। अब सही कहै छौ कनिया, उठल तऽ हेतै नहि। निकाल के दी तू, हम पानि लऽ कऽ आबै छियौ। साला के की सोचने छलो, मौगी एते सोझे फट्ठा लऽ के तरतराबै लगबै। आई देखक ना, हमरा से खाना निकलबाबैया, बाबू से पानि भरबाबैया। हैं? हाँ, अब जाकर जान बचल, नहीं तो मार खा के बढ़िया जी का पसर जीतो हम। ढोलवा कुमार है? हाँ डॉक्टर साहेब, या आबै छी, आबै छी, आबै छी। अरे मैं डॉक्टर खुराना, दवाई देता हूँ पुराना। हाँ सरकार। ठीक है? नहीं डॉक्टर साहब, कनी कनी पैरू में दुखाइते रहैया। ओ दर्द होता है? हाँ। अच्छा सुई देंगे, दर्द आराम हो जाएगा, टेंशन नहीं लीजिए। बैसू ने डॉक्टर हाँ, साहब। सर जी, बैसू ने। महीने क्या हुआ? महीने अबै छै का आइ, आ दूगो सुइया पोखरा पर आ दूगो सुइया पनाथ पर अहाँ घोपि दै छियै, ताहिके चलते बेचारीके बड़ दिक्कत होइत रहै है, बुझली? अरे आप कहना क्या चाहते हैं? ताहि दुआरे कहली अपनेके जे बहूके सुइया नहि दऽ कऽ हमरे सुइया दै तऽ नहि होइतै। अजीब आदमी है ये, पागल कैसा आदमी है। हाँ। अरे अरे डिलीवरी इनको होने वाला है तो सुइया तुम लोग है? हाँ, पागल हो क्या? अरे हम दिमाग चाहै नहीं है? हम चाहै छियै हमरा बहूके कष्ट नहि होय, ओकर कष्ट अपना ऊपर लऽ लियै, ताहि दुआरे जे सुइया देबै ओ सुइया हमरे दऽ दिअ। हाँ। अरे कैसा मोगिया आदमी है, कैसा मोगिया आदमी है। अरे आपको कन्या का सुइया पड़ेगा, आपको नहीं। नहीं नहीं, वो सब बात नहीं होते। आज से हमरा बहू के नहीं, हमरे सुइया दिया, हमरे सुइया दिया सरकार। हाँ। इससे किनारे के पीछा छुड़ाना पड़ेगा, इसको ऐसा सुइया दे देते हैं कि फिर दोबारा सुइया लेने का नाम ही बिसर जाएगा ये। हे ये, ई की कर रहल छी अहाँ? अहाँके दिमाग खराब भऽ गेल या? धिया पुता छै हमरा सुइया अहाँ लेबै। अहाँ चुप रहू, अहाँ चुप रहू, अहाँके कष्ट हमरा देखल नहि जाइ है। आइ सबटा सुइया हम अपने जे है लगवा लेबै। इधर कहाँ पर, कहाँ ओंधा पर? भैया ओंधा। आँय? ओंधा होइए ना सुइया ऐसा। की ना सरकार की ना? अरे यार क्या करते हैं, कहीं घोपा जाएगा तो लेने के देने पता। ओंधा हो इधर, झुकिए इधर, झुकिए झुकिए पूरा। हाँ, ओरिया का डॉक्टर सुइया साहब, देते हैं, ओरिया ऐसा का। सुइया देते, मिर्गी की तरह ना पागल कुत्ता की तरह छटपटाएगा छटपटाएगा, हमको परेशान कर दिया, हमको परेशान कर दिया। असीर से डॉक्टर साहब, असीर से। डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, मिजाज ठीक है ना? हाँ मिजाज ठीक है। हाँ, अब ठीक रहेगा मिजाज, कुछ देर के बाद पता चलेगा। देखियो अखन गहूम के सीजन है, लोक अपन अपन खेती में गहूम काटि काटि के बाप बाप कऽ कऽ समझ समझ के अनाज घर करैया। अहाँ जे एम्हर से एम्हर एम्हर से एम्हर बौआइ छियै, ओहिमे दिन गुजर कटत अहाँके? हम फालतू के बौआइ छियै? आँय, तऽ फेर फालतुए के ने बौआइ छियै। आइ देखियौ एगो कोला काटि के बोझा बान्हि के हम रखने छी। आँय, इहो कोलिया के चालौ काटि खोटि के आराम से बोझा बान्हि के, आ तकर बाद चलो दुनू कोलिया के इकट्ठे हम थ्रेसरिंग करवा दिए, बुझलियै कि नहि? बौआ जल्दी जल्दी जमा कर ना, लगलो के कटाइयो के छौ। हाँ बाबू, आइ दुनू खेती के एके बेर कुतरिया करवा लेबै। थ्रेसरिंग वाला के देखै छियै आ सोझे नहि तऽ लगा के कुतरिया करवाइए लेबै। यौ आ जे गहूम सुनू ना, के भेल? हमरा बड़ जोर प्यास लागल है, हम कनि पानी पिकाउ घरे से। फेर फेर ई कोन बात, मन दे लगा के काम करब कि नहि? 2 मिनट एला नहि भेल अहाँके प्यास लागि गेल अहाँके। हे, हम बस जे गेलहुँ आ एलहुँ पानि पी कऽ। है कथी गेलहुँ? फेर देखियौ हमरा फेर कलियै ने तमसाउ कनि, नहि। आराम आराम से कलियै ने कनिया कनि। बाबूजी प्यास लगल यऽ। प्यास लागल के यऽ। साथ अहाँके प्यास लागैया, किछु लागैया? हम पानि पी कऽ चलि आयब। देख गै गै, लोक के कनि पढ़तर सीख ना, लोक सब देखै छै केना बाप बाप अखन एहि ठोर सीजन में सुखल पड़ै है। जाइया हमर, गला सुखैया। मन तो होइया तोरा मौगी एते धुमधुमा दी। बाबूजी कतौ ने पानि पी कऽ चलि अबै। की करबी? कतौ नहि निकलै के है कान, पानि पिए के चलो तो तू बोतल में किया लऽ के एला? बिसरा गेलियै, भरि कऽ रखने बिसरा छलियै। गेलियै। फेर बेसी बात बौआ जादी की करबी, जादी कनि जादी की करबी? है तू तो और बाबू चस्का दै छौ। कथी हम चस्का पानि पी दै कऽ- छी? पानि पी कऽ चलि पानि आयब। बिनु के कंठ सुखाइ छी तऽ की करबी? तऽ ठीक छै, जा जा। जाउ। जा, जाउ, जाउ। बस गेलहुँ, तुरन्ते एलहुँ। जल्दी जाओ आ जल्दी आइए। हाँ, हाँ। हमरो आर ला पानि हाँ, लऽ हाँ। लेने। हम पानि पिए थोड़ी जाइ छियै, हम तऽ जाइ छियै आटा टपाबै लए। आटा टपा कऽ अपना नैहरके हम दऽ अयबै भाय भौजाइके। हमर भाय भौजाइ कहने छलै कि आटा दऽ आयल। देखै छह, जाइ छी लऽ कऽ आटाके दऽ अयबै। जब तक ई सब खेतीमे काज करते करते तबे आटा पहुँचा कऽ हम चलि अयबै। जाइ दैबा हो दैबा, दू जीवा जान हमरा छल गा, सेवा करा कर पड़ै अपना कारण भेल, अपना कारण। बाप रे बा, देखी तऽ कनि यौरिया के कते सेक न नीक- गे, कते नीक मर्दवा हमरा सेवा करे छल गा, आब ओकरा हमरा करऽ पड़े। अपने हमरा डाँड़ आर दुखाइ है। ये हम की जाने गेलियै गे के डॉक्टर के इंजेक्शन में रिएक्शन कऽ जेतै। डॉक्टर के आँय, गलती नहि आ बुल्ला छै, निकलि जेतै चूतर पर। गलती अहाँके अछि, हैं? अहाँके गलती अछि, हैं? डॉक्टर के नहि छै। हम तऽ कहलियै अहाँके कष्ट नहि होय, ताहि दुआरे हम जे चूतर पर लऽ लेलियै सुइया। आँय, आ से बुलबुला निकलि गेलै का कते अते निकल- बड़का। अरे बाप रे बा, रे बाप रे। कते नीक बाई पर सुइया हमरा दै छल ग, फूलल हमरा कतऽ कतऽ फूलल ग, आ ई धऽ कऽ ने फुला लेने है, धऽ कऽ ने फुला लेने है। अपने डाँड़ बाप रे। दुखाइ धऽ कऽ ने। ई। रंग साइड भैया दऽ देलकै। भौजी रंग साइड। की भेलै? देखै नहि छियै के माँ गे, भैया के की भऽ गेलै? एला की भऽ गेलै? डॉक्टर आयल छलै हमरा सुइया दै लए। हाँ, अहाँके भैया कहलक ना नहि दिअ, हमरे धऽ दिअ, ताहि के कारण जे बुझौ भैया, ई तू की काम केलह? आइ हो, जकर तबियत खराब है, जकरा आइ पेट में धिया पुता से से तू किया लऽ लेलह? गदाय, हम कहलियै तोरा भौजाई के दिक्कत नहि होय, कियाकि महीने महीने चेकअप होइ छलै आ महीने महीने सुइया बेचारी लै छलै कह। तू चुप तऽ रह। कहलियै दू चारि गो सुइया अकरा हर हमही करै लऽ छै लै तो छी। हो, दू चारि गो सुइया लै छै भोगै। आब कहले पहुँचिए आटा आनि देलहुँ। आटा आनि हाँ, देलियै? 500 आटा। हाँ, चल दू चारि 10 दिन। भैया आटा आनि देलियै हँ, राखि दै छियै किया? दाइ, आटा ले लीही। हाँ, 500 रहै, चल तऽ दू चारि 10 दिन। बाप रे बाप रे बा, सही है केला। चिकन से बस सही है केला, बैठल जे लऽ होइत एला। होतै जे उठ ना। नहि होइ छै। थूथर नहीं रोए पैसा। फोया दाई के नहि होइ थूथर नहीं रोए फोया सुतले सुतले हम खिबै छियै खार हो ना खार हुआ ना खार हुआ चिकन से हे भगवान की केला हो कौन की काम केला डाल से नहीं जाए चलने हो जाता केना का टेढ़ रुक गेलै के बा चलने हो जा गए दाइ गे बाप रे बाप रे बाप देखै छी केहन केना है? फूल आल है एहन नहि छै ओकरा अपने कारण भेलै दाइ अपने कारण भैया चाहे कि हमर बहू के कोनो दिक्कत नहीं हुए कोनो दुख नहीं हुए आय आ से अहाँ के सुइया लऽ लेलक कहियो तऽ एहन कहो भेलै गा तबियत खराब हेतै केकरो सुइया लेतै कोइ तऽ ठीक भऽ जेतै से देखियौ तऽ कनि कहलियै अटा तेरे भौजी है केना केना के पता है अहाँ के खेती में छलियै हाँ, हमर ससुर हमर घरवाला हम हूँ गहूम कटनी करै छलियै गहूम समटै छलियै हन आ से ओतऽ से हम एलहुँ हन पानि के बहाना कऽ के पानि पी कऽ हम अबै छी अच्छा तऽ दाइ कनि टमाटर के चटनी नेने अबिती दूर जाओ भौजी बा खाली टमाटर के चटनी पूरी खीर फलामा चिल्लामा कटते कटते हम परेशान छी प्याजो नहि है हमरा घर में दूटा प्याज लऽ लेती कैला हमरा मारि खिबऽ पर लागल छी ये भौजी एक तऽ कोना कोना के सामान नुका के लबै छै दिन भर अहाँ सब कहते रहब हम ढोइते रहब एना मारि खा लेब हम बाप रे छेबे नहि छै कुछो भैया के कहबै तऽ नहि होत गे हम चलै छी अपने ओकरा क्लियर कऽ कहै रहली छियै, नहि हन आनै छै जे कम से कम जे खुला हवा सके जा चल चल कम सटका रहली हन अपने से तो दुख बेसाहल अपने से कोई तोरा दुख देलक नहि अपने करनी से भेल हां भौजी नहीं होत हमरा भैया भैया जाइ छी घरे कनी काल रहबे काम हाँ, काज दैया करबै। नेने भे चाउर लेने आब कनि की साफे ने चाउर है चाउर? एक कनवा ने चाउर अरे छै। सारा सामान ढो ढो के अपन सासुर से नैहर मान के धो दै छियै आ तैयो अहाँ सबके मन भरबे नहि करे अखन ई ला के दुखन ओ ला के दुखन ई ला फलाना वाला चिल्ला वाला कथी हम ससुर के सारा सामान सुडा कर दियै दाइ ने या कनिए चाउर नेने आब साफे सीधा नहि छै कनवा नहि छै दाइ फोफी हां भैया कहलियौ तोरा गाँवमे मलाइ बरफ वाला आबै होतौ तऽ एते बरफ मांगि ली है तू तर के सेकबै फुलहवा जे है अच्छा, ठीक बरफ है। से सटक जाइ है अइतै तऽ मांगि लेबै आँय हो बाबू हमर कनिया एक जुग गेला भऽ गेलै ओकरा आँय 2 घंटा भेल जाइ है कन ओकरा गेला आ से देखा अखन तक पानि पी के एलै नहि आँय से तऽ सहिए मे कहै छी बौआ रे अखन तक नहि एलहुँ हन कोन बहाना मारि के जाइ छै कोनो थाहे नहि रहै छै ओकर। सएह बुझक लोक तऽ पानि पीती तऽ या दौड़ल अइतै खेती पर आँय आ ओ 2 घंटा से पानि पिए हाय से तू सोची ने की बात छै से हमरा तऽ बुझाइया कोनो ने कोनो चक्कर है ई मुगी के हमरो बुझाइया विश्वास ताहि दुआरे ई कोनो ने कोनो बहाना कऽ कऽ के निकलि जाइ है कन काम बौआ तू जाके देखी पहिले तू सही बात कहला बाप सही बात कहला एकरा देखे पड़तै आखिर गेलै तऽ गेलै कहाँ नहि देखबै तऽ ई फेर मौगी कतौ से कतौ बहक जेतै सहिए मे कहै छी बौआ जाके देखी कनी तू तू ओतै रही हम हम देखै अतै छियै। ताबे गोलिया तोलिया देखै छियै ई आखिर मौगी गेलै तऽ गेलै कहाँ देखो अखुनका युग में ककरा पर विश्वास करबाक चाही कोनो बहाना मारि के अपन निकलि जाइ छै काम चोर वाला सब केना होइ छै तऽ नहि तऽ निकलि गेल अपन अहाँ गेलहुँ ये ये अखन तक तऽ अहाँके पानि नहि पियल भेल कहाँ कतौ देखै छी ये कतऽ गेलहुँ ये चोरा पटिवाली मारबै घर खुलल है घरोमे नहि छै अङ्गनोमे कतौ नहि छै आखिर गेलै तऽ गेलै कहाँ आँय बुझा कहीं बाहर गेल हेतै देखै छै बाहर ककरो अङ्गनामे खोजिके गे चोरा पटिवाली छै गे चोरा पटिवाली ओ मथुरन काकी हाँ कहलहुँ कि हमरा कनियाके देखलहुँ हन हाँ ये तऽ देखली तऽ छाली हँ हाँ। कहाँ कहाँ देखलियै हाँ, बाप रे मोटा में आटा लेने आ हाँ। कहलकै हम नैहरा जाइ छी नहि रा जाइ छी हाँ अरे तोरी बहिनी भाई आटा लऽ के नहि रा गेलै पहुँचाबै लए हाँ हाँ, नैहरा गेल चुप पाय बुझियौ बुझियौ कोना काम काजमे लगबै छी तऽ काम काज के छी काटि के सोझे घर चलि जाय आ घर से ही नैहरा भागि जाय देखियौ आँय हाँ ओहो ने एक दिन आर देखली खीर पुआ कऽ कऽ हाँ। आ कहलक हम सर अथी सधोर लऽ कऽ जाइ छी नैहरा अरे हाँ ये एते घर के अहाँके अथी कऽ कऽ बर्बाद कऽ कऽ जाइ है नैहरा की कहू मथुराइन काकी की कहू अरे लग में बियाह कऽ के या पछता रहल छी हम आँय हाँ एक डेग नैहरा एक डेग सासुर है आँय आ ताहिमे की करे है कन छन्ने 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 नैहरा अपन भागल जाय कन आँय अब आए कहियो घर के सामान अपन जोरिया के राखे है लोग आँय हाँ। आ ई नैहरा के दऽ दऽ आबै है कन आ कहियो बेर बेगरता हेतै तऽ काज देतै नैहरा आए कहियो तऽ वएह काकी कहै छी वएह ने कहै छी एक दिन सधोर अथी खीर लऽ कऽ कहै हम जाइ छी सधोर लऽ कऽ नैहरा एक दिन आटा एते लऽ कऽ गेल। आ सुआइत कहै छियै घर के सामान किया घटि जाय है? आँय? वएह ई ने। तऽ नैहरा भेजबे तऽ सामान तऽ घटबे करतै। हँ हँ। आ पूछै छियै काकी तऽ हमरा दहंगली बतियाबै। अहाँ रहै छै कहै बन भार खेती पथारीमे आ ओ अपन घरके सामान लऽ लऽ कऽ नैहरा सठने जाइए, बुझलियै? खाइ काकी ई कते दिन चलतै? हम अखन के अखन जाइ छियै स्पॉटे पर पकड़बै ओकरा, नैहरा जाके 10 टा बेइज्जती करबै हम। हँ, जाउ। बेइज्जत करबै, चनैते छै तनैते हमरा जाय दिया या वेशभूषा में जाय दिया आ तकर बाद हम देखबै छियै मौगी के की बुझैया। आँय? घड़ी घड़ी नैहरा नैहरा में की राखल है बाप वाला ढुल्ली? आँय? बाप रे बाप, दैबा हो दैबा, अब कौन दुख देला? हो डॉक्टर साहब, ठीक से इलाज करो, ठीक से अरे इलाज चुप रहिए करो। ना, हिलिए नहीं, हिलिएगा तो गलत जगह पे लग जाएगा। हाँ, इसको हम दबा रहे हैं, पस को इकट्ठा कर रहे हैं। भौजी, लेकिन एगो बात बेकार है, हमरा रोकि लेलहुँ अहाँ सब। हाँ। अहाँ जे नहि रहिती तऽ हमरा के सेवा करते? भैया के हाथ पूरा पीज बहा दियो। अरे बाप रे बाप रे! ओ my God! हाँ, बाप रे बाप रे बाप रे बाप! अरे पस को हम गोलिया रहे हैं, पस को गोलिया रहे हैं। ए, अरे बाप रे, हे भगवान! ये, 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 Don't ये, worry, अरे, everything, ये, ये, सब ठीक हो बाप रे, जाएगा। बाप रे बाप रे बाप! कहाँ गया? देखिए, दर्द होगा तो मुंह पे दांत बैठा लीजिएगा। बाबू अमर रहा नाना का नाम लीजिएगा, ठीक है ना? अरे आंख बंद कीजिए ना। हाँ, आ, मर रहा दादा। हाँ, हो गया, हो गया, हो गया, हो गया, हो गया, हो गया, हो गया। बाप रे बाप, कोन दुर्मतिया लागल जे अपने हम दुख बेसाई लेली। हिया! अरे हो गया, हो गया, रुकिए ना बाबा, पर खील निकाल, खील खील निकाल रहे, खील खील निकल रहा है। अरे केना चिचियेले भैया बुझल तऽ? हाँ हाँ, उठिए उठिए। ओ भैया हो। उठिए। आब एगो बात कहिया, तोरो घा के पस बहि गेल आ भौजियो के आराम है कनी। हम एक काम कर छै, जाइ छै घरे, अगर हमर घर वाला चले तऽ हम बड मार मारत। गहूम के खेती में छोड़ के चलल छलियै। सुनिए। आँय? आँय? बड मार मार के मगिया, तू जे नैहरा में जाय के बैसल छी से तोरा कोनो काज धंधा नहीं छी जाय हौ? आँय, तू की कहली? हम पानि पी के आबै छी, यहाँ बैसू आ तू एतऽ आबि के नैहरा में अपन ऐश मच बाबा कर। भैया फोन करके कहला, पता है भैया के छला छुतर पर में घाव भ गेल। हाँ। भौजी के से हाल हाँ, हम खराब है। अते बड़का थूतर भऽ गेल फूलि कऽ, अखने सबटा पीस डॉक्टर साहब बाहर डॉक्टर साहब कऽ। आँय, हाँ। जब अपने सुख के लिए बहिन के बियाह के लिए तो अपने अहाँ कऽ लैतौ ताकि अहाँ के बहिना नंगरैते अपन। केहन बात कर दिया? बाप रे! लाज न होय कहूं भैया से कहना बियाह कर तो कथी छै? है, तू चुप बे के मुगी, तू बजबे एको बेर? तो बात देखी करू। ए, बेसी बाज ना तू, लबर लबर। तू जे नैरा में एलही आटा दैला से कथी ले? हटो देला के के हाय। मर सके केना पता के मरा देला लिए आ के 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 कहला हाय, अतऽ गे किया लेतै गे यौ? के कहलकै? अतऽ किया लेतै? कतौ के बात कतौ छपल रह जाय। आँय, हमरा मथुराइन काकी कहलक। आँय गे। जाके तो याई चुगली बुढ़िया अहाँके कहि देबे केला। आँय, उ झूठे बाजे हा, झूठे। हम कह देबे केकरो आटा फटा? आँय गे मगी, हम कते महीना से गहूम उपजेलहुँ, ओकरा हम काटि रहल छी अखन, एक एकटा दाना समझ के घर करब। आँय, आ तकरा तू की कर छै? बिलटे नहि जाइ छै। अरे हम किया बिलटेबे? अरे कने एले भैया के देखो, भौजी के देखो त हम कहले छाती। झूठ बाजबे? झूठ झूठ बाजबे बाजबे। तू? आँय, बाजबे? हां, दुमे गई। बाजबे? दुमे गई। मारि देबो हमरा तू। अइ लम्हा। पाहुन, हमरा का देखै करै छियै छी? भैया के दूध केहन छल भऽ गेल, चुतर छलै फुलि का गेल। करै छी हमहूँ अहाँ? छी हालत मे चलि। ए, से के चुत्तर फूलि गेल, अपने कोहा आलै गेल। आँय, आ हमरा बहू के रखने छी से नरपन करै ले? ननद कैला होइ छै? है बात अपन घर पर काम धंधा नहीं आए? हैं? पाहुन। अपना घर पर करेगा नहीं काम धंधा? जे आपका होता करेगा। हल्ला गुल्ला नहीं करू, हल्ला काहे गुल्ला आप ननद के बियाह किए हैं अपने सुख के लिए? सुख के लिए नहि, भौजाई के जे बच्चा बुच्ची होइ छै ने तऽ ननद के अधिकार छै करे के पाहुन। अरे अधिकार है, लेकिन एको बार हमरा से पूछता है आप लोग? एको बार नहीं पूछता है। अपने ननद के बजा लेते हैं। आ ननद के चलाक है, चाउर रे, आटा रे। दालि रे तेल रे नून रे भाई नून से लऽ कऽ हरद से हरद तक तू भाई अतऽ पहुँचबही अरे तऽ अपना घर के कहिया सम्हारबे गे? अरे स्कूजमोन घरवारी ये दवाई लीजिए और जल्दी से किस दीजिए सॉरी फीस फीस दीजिए फीस दीजिए डॉक्टर बतिया गेल छी की केना का पीबै आ केना का खेबै देखिए इसको ऊपर नीचे से पीजिएगा हाँ। और इसको ऊपर से पीजिएगा और ये आपके घरवाली का है गई मैं गई गई मैं गई ठीक तू तू सखिया ही। किया ही? छोड़ो हमरा ना मारि देबो के छोड़ो हमरा ना मारि देबो आइ के छोड़ो हम नहि छोड़बो आइ तोरा मारि देबो आइ छोड़ि दियौ ने। देखी तऽ देखी तऽ। की बुझै छी? कथी ला नाटक करै छी अहाँ घिना किया नाटक अरे करै जे अपना घर के सामान सब जे बिलटे नहि जाइ छी आ नैहरा में सैट सैट के दै छी हैं? अपन घर द्वार के या चिन्हबा गे हैं? ओना में घरे द्वार बिलटते ने गे हैं? अहाँ की चाहै छियै साला साहेब सरकार बहिन के घर बसबै लए चाहै छियै एकटा कि उजाड़ै लए अहाँके चाहै छियै? सरोजनी ओहन जान है का आइ ओकर लायक के हमरो एहन जान भऽ गेल है तऽ की चाहै छियै तऽ हमरा घर के सामान सब से अहाँ परबस्ती करबै हैं? दाइ। अरे बियाह केलहुँ अहाँ अपना बदौलत केलहुँ अहाँ अपना किया नहि जोड़ चित के दै छियै बहू के पूछल लबै छी ओतऽ से नमहान से किया ने पूछ लै छी तू तो चुप्पे रह भैया तू तो चुप्पे रह आय हम कौन मर्दवा कते अपन घरवाली के लिए सारा सामान उठा उठा के नहीं हर दया के कहता है गे तऽ अखनी हर सब रहे छै कहत खाने ई लग दे खाने ऊ लग दे दोनों के दोनों प्राणी हमरा पर अथी कर चलल रहे छै नहीं खाने ई सामान लके खाने ऊ सामान लके आ बहू आने बहू के कमा के तू खिएबा अपना बहू के आ नहीं क्या ओहि दिना केलक कहलकै कि घैला पर डाँड़ा पर घैला भसै गेलै ने आ हमर पैर पिसरि गेलै ने से कहलकै हाँ ताहि दुआरे गेल छलहुँ दबाइ लए आ ओहि दिना तू की लऽ के आयल छली खीर पूरी बना के आयल छली नहि गे हमरा खायके बहुते मोन छलै पाहुन आ ओहोमे नहि जे खैतियै तऽ हमर बच्चा जे होइतै तऽ लेट चुइतै बस ले चुते तऽ से से के कहियो ने कमा के गे खिया खीर आ जे खायके मन हैत से खिया हाँ लोकके ननद कला रहै छै बस चल दे मुँह चल। आज तारीख के बाद तोरा नहीं आबै के होकर नहीं आज तारीख के बाद जे एले ना तकर बाद हम तोरा बता यौ चाय पीने जाओ ना अरे रिश्ता खत्म है आपको खत्म है आपसे जा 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 चल तू देख ले लिए सब्सक्राइबर बाबू अपने सब हाँ। अरे लग में बियाह केला से कते बड़का घाटा में हम पड़ गेलिए हाँ। यो सरकार लग में जे बियाह करबै तऽ एनाहिते करत अहूँके कनिया एक डेग नहीं रहा एक डेग सासुर के नहीं रहत हाँ। ताहि दुआरे अरे बियाहो शादी करब तऽ दू चारि कोस दूरे करब बियाह शादी ताकि लड़ाइयो झगड़ा श्या बहु में हैत तऽ कनिया जायमे सोचतै से हम एते दूर केना जाउ आँय ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हम केलहुँ नहि तऽ अनैते घरके अहाँके कंगाल बना देत लगमे बियाह केलासँ।